सबगोटेके नमस्कार करै छी। सातम दिनके, छठम दिनका कहि देलहुँ, सातम दिनके कथा कहि रहल छी। सातम दिनक कथा गौरीके तपस्या अछि। गौ गौरी काम दहन आओर महादेवक व्यवहार देखि डेरा गेली। हुनका कतहु चैन नहि भेटलनि। शिव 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 हरदम रटैत रहथि। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेट भेल। ओ महादेवके प्राप्त करबाक उपाय पुछलनि। नारद कहलखिन, बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कऽ सकैत छी। तखन सखी सब महारानी मैनाके सब बात कहलनि। मैना गौरीके बजा कऽ कहलनि, अपनहि घरमे सब देवता छथि। एहन सुकुमारी शरीरसँ वनमे तपस्या केलासँ बड़ कष्ट होयत। तैं हेतु हमर विचार अछि जे घरेमे तपस्या करू। मुदा गौरीके ई बात नहि जँचल। बिना महादेवक तपस्ये हुनका चैन नहि भेटैत छल। गौरीके दुखी देखि माय बहुत चिन्तित भेली। अन्तमे जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा दऽ देलनि। गौरी माय बापके प्रणाम कऽ सखी सभक संग वन विदा भेली आओर पटोर गहना खोलि कृष्ण जिन आओर बलकल पहिर लेलनि आओर गौरी शिखर नामक चोटी पर गेली। फल फूलसँ लदल मनोरम स्थानके देखि ओ ओकरा साफ कऽ तपस्या वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ कयलनि। गर्मी मासमे चारू कात धुनी लागल सूरजक दिस तपस्या करथि। बरसातमे ओढ़यवला स्थान पर करथि या जाड़ मासमे जलमे ठाढ़ भऽ कऽ तपस्या करथि। जे मुनि गणसँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमारी कन्याके करैत देखि मुनि लोकनिक हुनकर दर्शन करऽ लेल आबऽ लगलाह। सब हुनका प्रशंसा करऽ लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतऽ गाय महींस एकहि घाटमे पानि पीबैत छल। गौरीक तपस्या प्रतापसँ कैलाश ओ गौरी शिखर मे कोनो अन्तर नहि रहल। गौरी प्रभावित भऽ ऋषि मुनिक सँ नारदक संग महादेवक ओतऽ गेला। हुनका सब मिलिकऽ आग्रह केलकनि जे महादेव, गौरी तऽ एहन तपस्या कऽ रहल छथि जे आइ तक ने कियो केलक ने कियो करत। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भऽ हमरा लोकनिक काज करियौक। महादेव कहला, गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ सब जाउ, अहाँ सभक काज अवश्य भऽ जायत। महादेव बूढ़ बाबाजीक रूप धऽ गौरीक तपस्या स्थान पर गेलाह। बाबाजी रूप देखि गौरी हुनकर स्वागत सत्कार केलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलनि जे कोनो तरहक विघ्न बाधा तऽ नहि अछि। इहो पुछलनि जे कोनो कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी। गौरी अपने किछु उत्तर नहि दऽ अपन सखी सबके इशारा केलनि। ओ सब कहलनि, हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कऽ रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू केलनि तहिये आश्रममे फल फूल लगौलनि आओर सब गाछ बढ़ियासँ फल फूल दऽ रहल अछि। लेकिन हिनकर कामनाक फल एखन अंकुरो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पुछलनि, की ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलनि, हँ, ई सत्य कहैत छथि। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलनि जे हमरासँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ तमसा कऽ जाइत छी। बाबाजी, अहाँ हमर अपराध नहि कऽ अपन हानि कयलहुँ अछि। हमरा पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँक अदृष्ट बुझि घृणा भऽ गेल। अहाँ अशर्फी बेचि माटि कीनऽ चाहैत छी, हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़ऽ चाहैत छी, सूरजक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहऽ चाहैत छी, कोठा सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबऽ चाहैत छी। कतऽ सर्वसम्पन्न इन्द्राणी देवता या कतऽ भिखमंगा महादेव! अहाँ सन सुकुमारि और परम सुन्दरी केँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेवक जोड़ी केहन लागत? अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह और महादेव के दाढ़ी-मोछ बाला मुँह! अहाँक कमल सन के आँखि और हुनका 3 टा आँखि! अहाँक माथ मे फूलक वेणी, हुनका माथ देह मे छाउर! अहाँक शरीर मे सोनाक गहना, हुनका शरीर मे साँप लपेटल गर्दन मे मुण्डक माला! अहाँ मंगलमयी आ ओ अमंगल! अहाँ महाराज हिमालयक बेटी या ओ किनकर सन्तान छथि से ओहो नहि जनैत छथि। धनिक तेहने छथि जे देह पर लत्ता मात्र नदारद। कन्या लेल लोक वर मे जे-जे गुण तकैत अछि ताहि मे एकोटा गुण महादेव मे नहि छनि। हुनका सँ विवाह कयला सँ अहाँक कोनो मनोरथ नहि पुरत। अहाँ पर महादेव केँ जँ कनियो अनुराग रहितनि त ओ कामदेव केँ नहि जरबितथि। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्म थिकाह। ओ अपन इच्छानुसार सगुण सेहो होइत छथि। वैह ब्रह्माक रूप धऽ संसारक सृष्टि करैत छथि। सभक आदि पुरुष वैह थिकाह। हुनकर बाप पुरुष के भऽ सकैत अछि? सभ विद्याक आदि वैह छथि। हुनके श्वास सँ वेद बहरायल अछि, तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत छथि? कोनो गरीब लोक मन सँ हुनकर पूजा करैत अछि त ओ अत्यन्त धनिक भऽ जाइत अछि। हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दर सँ सुन्दर या कुरूप सँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकार नहि भऽ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तैँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबनि? अहाँक हम सत्कार कयल, अहाँ सँ गप्प कयलहुँ, एकर हमरा प्रायश्चित करय पड़ल। बाबाजी फेर किछु बाजऽ लगलाह। गौरी अपन सखी सँ बाबाजी केँ हटा देबाक कहलनि। ओ कहलनि जे फेर ई महादेवक निन्दा करताह। पैघक निन्दा केला सँ करऽ बला केँ सिर्फ पाप नहि होइत अछि, सुननिहारो केँ पाप सेहो होइत छैक। ई कहि गौरी ओतय सँ तमसा कऽ विदा भऽ गेलीह। बाबाजी तुरन्त महादेवक रूप धऽ ठाढ़ भऽ गौरीक बाट रोकि देल और कहलनि, हम अहाँक तपस्या सँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइ सँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज ओ आनन्द सँ काठ भऽ गेलीह। महादेव कहल, आब अहाँक वियोग हमरा एहन नहि सहल जाइत अछि। कैलास चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेव केँ किछु नहि कहि सकलीह। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि, यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि त अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन। एखन हिनका पिताजीक घर जेबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोक केँ हिनका पिताजीक ओतय पठा हिनका संग विवाह करैक लेल कहियौन। विवाह मे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हेबाक चाही, जाहि सँ हिनकर पिताजीक गृहस्थी सफल होनि आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। गौरी अपन पिताजी घर एली। हिमालय और मैनाक सखी मुँह सँ सब बात सुनि प्रसन्न भेली। ऋषि मुनि समाचार सुनैत देरी हिमालय ओतऽ एला।